बस में लावे वाला चाहे छी तो जब तक जे है कुछ सामान ला कऽ नहीं देबै तब तक वो बस में आवे वाला नहीं है, किया कि चिनिए के लसेर पर चुट्टी पहुँचे है। आँय, ताहि दुआरे जे हम है कनिया जे हमर भाव एक दिन बजने रहे जे करुआ तेल नहीं है घर में, करुआ तेल नहीं है, सिंघार पेटार के सामान नहीं है, ताहि दुआरे सिंघार पेटार के सामान आ करुआ तेल खरीद के लऽ जा रहलियै हन आ कहबै लिअ, जे मन है से तेल में छानि कऽ खाओ, पूरी मन है तऽ पूरी खाओ, तरुआ मन है तरुआ खाओ। बाबा दिहले टिकबा सेहो रे हम तेजब, सेहो रे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, हमार जिया कनिया। जोले रे छोटी ननदी। कनिया। भैया, हाँ, के बात कहती ना? अहाँ एक दिन बजने रहिए कथी? जे करुआ तेल नहीं है घर में का, हलिया हलिया 1 किलो करुआ तेल खरीद के आनि देलहुँ हन। करुआ तेल आनि के देलखिन? हाँ। हाँ, अब एहिमे अहाँ के मन हो तऽ पूरी छानि के खाओ, मन हुए तऽ तरुआ तर के खाओ। हल हल। कहिया रहे हिनका कहने से बात याद छै हन? परसू खिना बजने रहिए यहाँ, हम सब बात सुन ले रही ओहि दिना। हलिया राख, देखियौ लाज नहि करब, बुझली कि नहि? तो ओतऽ राखि देथिन, हम लऽ लै छियै। जा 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 जा, ई केहन बात करै छी? करे हाथ के दै छी से लिअ। हलिया हाथ छुआ छूत के भावना अखनी किया मन में रखने छी? ई सब बात आब खत्म भऽ गेलै, युग जमाना बदलि गेलै, नियम निष्ठा खत्म भऽ गेलै। हलो कि सामानो के अहाँ अहाँके सिंगार पेटा के सामान आनि देलहुँ हन। सिंगार पेटार के? हाँ। से कथी? जा, अहाँके मन के भावना हम बुझै छी रे, जकरा पति नहि लग में रहै है तऽ बेचारी के की घटैत होतै, की जे है नहि रहैत होतै, ओ अहाँके दिल बताबैत होत, लेकिन हम सब बात बुझै छियै ने, ताहि दुआरे सिंघार पेटा के सामान लेलहुँ अपने मन से। आउ आउ, बैठू ऊपर आउ। हाय, अखनी ठंडा के मौसम है, ई देखियौ भेसलीन बॉडी लोशन एकरा कहै है का, बुझलियै? तऽ भेसलीन आ बॉडी लोशन एके भेलै। ई जे अखनी देह में लगेबै, चेहरा पर, हाथ पैर में, तऽ चमड़ा में मोलायम रहै है का, बुझलहुँ? नहीं तो हाथ गोड़ बड़ फटैत रहे ठंडा में। जे फाटल है कनिया ढेर दिन से, अरे जे फाटल है कनिया ढेर दिन से, आउ कदू मोलायम भेसलीन से, आउ कदू मोलायम भेसलीन से। कनिया भैया। रे ई भेसलीन जखने यहाँ चमड़ा पर लगेबै कि चमड़ा यहाँ के मोलायम भऽ जायत। हाथ हमर छोड़त ना। जा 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 जा। भाबो भैंसुर के हद नहीं पार करथिन, हद नहीं पार करथिन। जा, आइ किया नहि हद पार करबै हम? कहावत अहाँ सुनने होबै ऐं कि भावो के भाव से आ पुतोह के चाव से। आइ दुनिया के जे कतऽ से कतऽ रीत चलि गेलै, उलट पुलट भऽ गेलै। आइ आइ अहाँ पिछले बात के घिसियबै छी का? पिछला बात छोड़ि दियौ रे, अखनी घर में है के एकटा हम छियै कि अहाँ छियै? बस देखथिन, घर में तो कोई नहीं, मान लिए हम दुइयो के रहै छी, लेकिन फिर भी भावो भैंसुर के रिश्ता नहीं नहीं पार नहीं हे करथिन, हद देखियौ पार नहीं हे करथिन। हमरा लेल सामान के ठोकराउ नहीं रे, ई भेसलीने के बात नहीं कहै छी, बहुते सारा सामान है। देख आओ या देखियौ मांग में के सिंदूर, बुझलियै? घोरुआ वाला हलिया एक नंबर क्रीम है, इहो से चेहरा पर निखार अबै छै। हाथ में लगाए वाला आलता लिअ, ई अहाँके जे लिपस्टिक भेल होठ में लगाए वाला, जखनी जे यहाँ ई जे लिपस्टिक लगेबै होठ पर, एह गुलाबी नहीं गुलाब के नहीं होइए कली तहिना खिलखिला लगबै अहाँ, बुझली? देखियौ देख कते नीक लगै देखे में। कते नीक लिपस्टिक है, कथीक लाल, हमरा इएह बड्ड मन पड़ैत रहै। ई हमर बात, हमर मन के सब बात जानै छथिन। नहि आँय, कते ख्याल तऽ कहियो हमर घरो वाला हमर नहि रखलखिन। तें ने कहै छी अरे जे किछु के जरूरत पड़तै हमरा कहल करू। अरे आखिर हमहूँ घरे के लोक छियै ना। आँय, आ घर वाला कमे दियौ नीक जकाँ परदेश में, ओकरा कोनो तरहके दिक्कत नहि, कोनो ठेस नहि पहुँचेबै। ल लिअ सब रख। ठीक। ठंडा के मौसम है, हैं, अखनी अहाँके जे है मालिश के जरूरी है का मालिश के, उएह दुआरे ने करुआ तेल लेलियै हन कि देहो में लगायब आ तरकारी में तरकारियो बना लेब, पूरी में तऽ पूरियो छानि कऽ खा लेब। पर लेटू लेटू लेटू। हिनकर कहऽ के मतलब? जा जा जा, मालिश कऽ दै छी। मालिश? मालिश कऽ दै छी। हमर हमर मालिश करथिन ई? तऽ की भऽ गेल रे? ई बात हमही अहाँ ने जनै छियै का, हैं? दोसर आदमी के जनै है का? अगर कोई गाँव घर के आदमी देख लेते तो की कहते? अरे कोई नहीं ढुकि सकै है, हमरा सबके अंगना घर के कांति में है ना, गाँव घर से हटि कऽ, ताहि दुआरे कोई नहीं एतै। पर पर कोई नहीं एतै, नहि कोई। हिचकै किया छी? आँय, अहाँ हमर घरके लोक भेली आ हमर फर्ज बनै। अरे साउस नहीं है, ससुर नहीं है तऽ की करबै? हम्म? ओ सबटा फर्ज हमरे निभाबे पड़तै। लेकिन की करबै? नहि, हमरा ठीक नहि लागै छै ई सब बात। जा, फेर उएह बात के रटि रहल छी, फेर उएह बात के रटि रहल छी। चल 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 चल। हाँ, ला ला। आ भैया, ई की? अहाँ खाली दांत पिसने रहू, पाला उला खसै है का, कहीं मारि देलक पाला तऽ फेर अहाँ हमरा नहि कहब ई बात, हैं? ई भैंसुर भऽ कऽ हमर हाथ छुए छथिन, मतलब पैर छुए छथिन। की होतै, की होतै? हमहूँ जाकऽ पोखरिमे नहा लेब, अहूँ जाकऽ गंगामे नहा लेब, बात खतम भऽ जेतै, हैं? हद जे है, जमाना बहुत पार कऽ गेल है, ओहि हिसाब से चलू, पिछला बात के नहीं दोहराउ। हाँ, आउ। बजे के चाही ना, आँय? ठंडी में जे मालिश अहाँके नहि करबै तऽ कखनो ठंडा मारि सकैया, ककरो ठंडा मारि सकैया। बाप रे बाप, मंगला खटे आ कारखाना आ मौगी खोज रहल यहाँ ठेकाना। ला भाबो भैंसुर के तऽ एको रत्ती शरम में विचार ने पता करे पड़ते एकरा से जा रही। सन। भाबो भैंसुर के तऽ कनियो ला शरम करबे नहीं करे ई दुनू। खैर कोई बात नहीं, हम अपन काज से लियन मांग ले छी सामान आ चलि जायब। रो भैया, ओ रो भैया। रे तोरा बुझे समझे नहीं आवे हाउ? हाय। की साला भेला? बात है क्या? तू पूछले रे, अब फरके से के हला ने खेले रे? हाय। कोदार लाए लिए तू ढुक आइना में। नहीं तऽ घुसि गेलियै तऽ की भऽ गेलै? रे तोरा अब हे के छले तो उधरे से हल्ला करते जा। हाय, आ पूछले रे, धर आइना घुस गेल तू। की भऽ गेलै हो? की कोनो भऽ दूसरा गेलै? के है, अपने ना भेलै हो। अपना भेले उ। कोदार दे हमरा। कोनो कुछो ले आ त तू जे है खोगी के घर क गया, अच्छा हल्ला क गया। अरे बा, हम कोनो अथी अना छी का की? घुस जाय है का ससुर अब कथी लए? भैंसुर लगबै? कोदारी दे हमरा। कोदारी ला और अंगना घर नहीं देखल हौ, जब ऐसा का तब कोदारा खुरपी लिए ला। एहन केहन बात तू करै छ? पूछने आज करे है आ अच्छे। झुक जाय है का, हैं? अच्छे, जाइ छै हम अभी मंगला भैया के फोन कऽ के कहै लए। तोरा नहि बतेलियऽ ने तऽ हमरो नाम नहि मंगरुआ। चाहै छियऽ। सुत सुत। की सुती? अहाँ तऽ लग हम मगर बबुआ देख लेलखिन हँ। ए, छोड़ू ना, ओकरा 50 रुपया के तारी पिया देबै, बात उ बिसरि जेतै। जाने नहि छियै रे, ओ धिया पुता बुझियौ, ये 50 रुपया के गांजा के फुरिया आनि दियौ चाहे तारी पिया दियौ, बस ओ बात केओ लग नहि कहत। चल, सुत सुत। नहीं, हम जाइ छी कनि काल घरमे आराम करब। जा जा घर या, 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 हमरो मन छाल क, हमरो मन छाल क देखलियै ने, छोड़ा आबि गेलै बीच में। चल चल, वहाँ के मन है घरे में तऽ चलू घरे में। तऽ ई हमरा घरमे की करथिन? नहि बुझै छी का, हम अहाँके मनके बात बुझै छी का। अहाँ हमरा बहुते किछु कहै ला चाहै छी लेकिन नहि कहि सकै छी, कियाकि बहरा है ना। आइ काल्हि जे है देवालो के कान होइ है, कोई सुनि जेतै तऽ बात गड़बड़ा जेतै। और कोनो कोनो भी बात हम हिनका केना कहि? हमरा लाज लगैत रहै। जा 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 जा, लाज कोन बात के है? जे मन है से हमरा कहू ना। हेलो। हाँ, हेलो। मंगला भैया। हाँ, के? हम मंगरुआ। हाँ मंगरुआ, बोल। ओ एगो बात तोरा से कहै के छला। हम की? तोरा अपन आदमी छै, एहि दुआरे कहै छियै। कह ना। पहिले तोर घर के स्थिति बहुत खराब चलि रहल है। की भेलै हमरा घर में रे? ओ तोर भैया के आ तोर कनिया के चक्कर चलि रहल है। ई की बजै छ तू? हाँ, अगर इज्जत बताबे के है तो जल्दी चलि आवा घर। आखिर की बात है नहीं है से नहीं जाने। आ मंगरुआ तऽ झूठ नहि बाजि सकै है। अच्छा जाइ छियै घर तऽ पता चलिए जेतै कि आखिर पूरा माजरा की हमरा घरमे चलि की रहल है। राजा जी काम धंधा सवेरे कर लै छी तऽ नीक रहतै। गे my, गे my, ई केना आबि गेलखिन अहाँ अचानक? केना आबि गेलियै? किया नहि आबे के चाही की? नहीं, एहन बात नहीं छै, लेकिन अचानक बिना कहले। खै सब बात छोड़ू, बैठू, हम पानि लगाबै छी। बस करू, पानी उनी लाबे के जरूरी नहीं है। एना के बजै छियै? के बात भेलै? अहाँ अचानक आबि गेलियै, ऊपर से एना बजै छियै, चढ़ल बात से किया? बाजबै नहि तऽ की बाजब नहि तऽ की? आँय, लोग परदेश खटेला कथी ला जाइ है? कथी ला परदेश खटेला जाइ है? बाल बच्चा, बीवी के, माय बाप के, परिवार के छोड़ के कथी ला जाइ है? कि हमर परिवार सुखी संपन्न से रहत, नीक जकाँ रहत। विश्वास पर अपन पत्नी के छोड़ के कोई परदेसी अपन परदेश में खटै है? आँय, तेकरा साथे अहाँ विश्वासघात कऽ रहल छियै। अहाँके कहऽ के मतलब? कहे के मतलब कि अहाँ और हमर भैया दुनू के नाजायज संबंध चलि रहल है। अब की होते? नहीं, ये बात झूठ है। अगर ई बात झूठ है तो खाओ हमरा माथा पर हाथ धो के क्रिया, कसम खाओ हमर क्रिया की बात झूठ है। हम किया नहीं खा सके छी? नहीं खा सके छी क्रिया हम। से किया नहीं? नहीं खा किया नहीं? सके क्रिया छी। खेबै जब एते पतिव्रता अहाँ नारी छियै तऽ फेर क्रिया खाय में अहाँके डर किया लागै? नहीं छी हम पतिव्रता, नहीं छी पतिव्रता। कथी के पतिव्रता? आय बस हम ही मान रखू पति के, और पति के कोई मतलब नहीं पर पत्नी सा। अहाँ के छल कोनो मतलब? शादी के लाइफ पर घर में धो देली और चल गेली बाहर कमाइला। एक साल भ गेल अहाँ के बाहर गेला, कोनो खोज पुछार, कोनो बातचीत? कहियो हमरा से पूछली फोनो क क जे केना रहै छी, केना खाइ छी, केना पियै छी, केना सुतै छी, केना बैठै छी? कहियो पूछलियै? अरे केना के हमर दिन कटे, केना के राति कटे ना, ओ तो हम ही जानै छी। पहाड़ सन बुझाइ छल हमरा हमर दिन। हाँ, छी हम भैया से फंसल। अगर ऊ नहीं रहते ना आए तो शायद हम आत्महत्या कर ले रहती। तब तो परेशान भऽ गेल खुद के जिंदगी से, नर्क जकाँ जिए छली हम। अच्छा, तै के मतलब आब तू ई जगा देलही, ई तू एहसास करा देलही कि कोई भी परदेसी अगर परदेश में खटला जेते तो अपना पत्नी के छोड़ के नहीं जेते। एहि दुआरे कि तू विश्वास के खत्म कर देली। सही में कहावत में कहल गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। अरे चुप। जब देवता पिता नहीं जलके तो हम तो इंसान छियै। इंसान ने, अगर अहाँ इंसान रहती ना और अपने आप के हमार पति मानती है तो कम से कम पास में नहीं छली, दूरों से हमर ख्याल रखती, दूरों से हमर ख्याल रखती। इन्हीं के बाहर गेला के बाद साफे हमरा बिसर जेती। और अहाँ वैसे भी अहाँ बिसरल हमरा थोड़ा न होबे, वो कोनो छोरी मोगी में लागल तो जरा बिसर गेली हमरा। अरे पति केतबो गलती करे है ने त फेर कहे ने सुबह के दिन भर कतो भी रहे तो साँझ के अपना घरे में आवे है। वह तो मर्द कर तो बड़ बढ़िया और औरत कर तो बड़ धोखेबाज है ना। गलत है। हाँ, छिए हम गलत, जे करे कैसे कर सकै छी। हम की करब, हम की करब? बस जेकरा साथे अहाँ खुश रहे ला चाहे छी बस उहे काज करू। हाँ, रहबै, रहबै, हम रहबै भैया साथे। लेकिन एक बात याद रखू, अहाँ भागो भैंसुर रिक्शा के है कनिया कथी कहला गुला आय आ की बात है रे? हिनकर भाई एलै हन, हमरा कहै कि हम गलत छियै। गलत छियै? बेचारी अपना जगह पर सही है का, तू छी गलत, तू गलत तू छी। तऽ चुपे चाप रह, हमरा दुनू प्राणी के बीच में तू एक लफ्ज नहीं बज सकै छ। अहाँ आब नहि बचि सकै छी हमरा दुनू के बीच में। बस। अहाँ नहि बचि सकै छी। बस हम बहुत दिन बाजि लेली। हम अहाँ के सामने हाथ जोड़ै छी जे अहाँ के हम कुछ कहलहुँ। हाँ। बुझलियै ने? जब अहाँ भैये के साथे खुश रहे ला चाहे छी तऽ अहाँ एकरे साथे खुश रहू। हम तऽ गलती केली जे हम परदेश से यहाँ घर पर एली। रहबै हम हिनके साथ रहबै। रे रे, हमरे सन के लोक हो जे बहू के पनाह देलियौ हँ। बस। हाँ। रहे दे। आ तू जब परदेश गेली आ बियाह कऽ के छोड़ि देली बहू के एतऽ पर, उ तहिया से बेचारी बिलल्ला भेल रहे। हमरा परदेश से ठीक है हमरा से बात कहियो हिनका समझ में एलै कि हम केना रहै छी, घर पर नहि रहै छी? कहियो खोज विचार केलखिन? बस आइ हमरा पता चलि गेल कि कोई भी परदेसी अगर परदेश में जेतै ने तऽ पत्नी पर विश्वास नहि करै। जो जो जो। बेख्याल घर जो वाला परदेश रखे में के रहिया। चाही अपन पत्नी के। आ वएह छोरी मौगी के लऽ कऽ रखिया जो। ठीक है, रह तू दुनू चैन से जिंदगी जिया आ तोरो जाहिमे खुशी हो ओहिमे तो खुश रह। जाओ, खाना कोई लगाओ, दिक्कत खाना नहीं। लगाओ। कोई दिक्कत खाना नहीं। लगाओ, हमरा खाना दिया, भूख लगा हमरा। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए यहाँ सब, ओहिमे ओकर कोनो गलती नहीं है, सबटा गलती हमरे में है। एक साल से हम परदेश में रहै छलियै, कहियो एकरा फोन नहि केलियै कनियाके। दोसर छोरी मौगी के चक्करमे हम फँसि गेली आ ताहिके कारण देखियौ हमर बहुओ हमरा भाइसँ फँसि गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर शादी बियाह अहाँ केने छी, पर परिवार घरमे है, तऽ परदेश जाइ छियै कमाइ लए तऽ समय समय पर फोन करियौ, ओकरासँ हाल समाचार पुछियौ, केहन छी, कोन चीजके कमी है, कोन चीजके दिक्कत है, ओकरा पूर्ति करैत रहियौ। अगर नहि पूर्ति करबै तऽ एहना हाल भऽ जायत जेना हमरा साथे भेलै हन। कहावतमे कहल गेलै कि जादे दिन तक अगर खेत परता रहबै तऽ कोइ भी केवाला करा देत।